जे की कहियो पुरनका गोबर में जे नवका नहीं मिलबै छियै त नहीं होई। देखि न हमरो ओहने भ त तो त एक नंबर के रगड़ी छै। कथि भेल जखन तू देखलिय लडुआ के मैने त है त तू सटा के कैला भेले जमीन के कथि खेने चुटी खेने है कनि घुसका के धरते त कथि भ गेल। आ गोरहा के जे लाइन लगेबे एना कर तो कत पथबे। हमरा टेंशन नहीं, तू अपना लागी सोच, हम त कतो पाथ लेबे। हां कतो पाथ लेबे। हां तू अपना लागी सोच, हमरा लागी नहीं सोच बौआ रे। हां गे तोरा लागी कैला सोचियो। दू चढ़ान देबै आ निकल, दू गो गोरहा मात्रे देबै। अखनी हमरा मन खराब हवे, सर्दी जकाँ सक सक मन करे। अखन के मौसम ओहन है त कथि करबे। हां गे सुन ना, हमरा घरे जते काम करे छै सब हम, बुझले। आ बुढ़वा जे बुढ़वा हरेको बात त पिन पिन करैत रहे, कही त तोही हम जे छोड़ देबै त ओकरा बुते हेतै काम सब कहि त केना हेतै। हम कोनो नहीं देखै छियै आ बात नहीं बुझतौ, हरेक बात में हल्ला करतौ। सब काम देखी, घर में कोनो मौगी नहीं है तोरा सबके घर में ना, तहियो तो तोरा सबके खाना हमरा सबसे पहले बन जाए है। जे त हम छियै ना से बात कहै छै बुढ़वा के जे बियाह दान करा देतै त बालू नै कैला अखनी न हमरा कहिया करतै, बूढ़ भ जेतै तहिया हमरा बियाह ने कहै हे बालू। हां जे सखारी पेटारी छोड़ के 3 लाख रुपैया एगो अपाची गाड़ी, हमरा गाड़ी चलबा नहीं अबै, हम कम गाड़ी नहीं लेबे त हमरा मार दू। त सीख लेते ना, गाड़ी देते त आरो फायदा हेतै ना। फायदा त होत या हमरा जे नहीं हेतै त दोसरे छाड़ा चढ़तै से कैल हम भाई ले लूगा अपन गाड़ी कैला ले। सीख लेते ना, सीखल नहीं हेतै, सीखल पार नहीं लगतै से नहीं होई है सीखल। ककरा कहबै सुन ना, हमर ई है ना अथि अथि के पापा, चिंटू के पापा। हां त ओकरो नहीं होई छलै। अच्छा ओकरो नहीं होई छलै, गाड़ी त लेलकै त हम डांटबो कैली, जहन औकात नहीं है, जहन नहीं अभी चलावला त कैला लै छी दहेज में गाड़ी। अब भन्ने कह त ओकरा दिल पर चोट लागि गेलै। त की केलकै, 4 दिन में ट्रेनिंग ल के सीख लेलकै आ तब हमरा कहलकै कि हम सीख लेलियै। आय हां कह ना तोहर बाप कत गेल हो? हम कोनो देख हमरा लग में बैठल है। हां कथि कहै छ? काल काम केलिया के पैसा दाता हम दियो, जे काम करलको तकरा कहबो हो ना। तोरा खेत में काम केले त तू रे देबो पैसा? हां हम रहिया जन में रहे ने। तोर बाप कहाँ? हमर बाप होते घर घरे गेल छल त छबे छला। अच्छा बेरा साथ हम के जान गेली, हमरा ने कहू जल्दी पैसा दे। हे ओना ने करने त बुझला से। हां कथि करता देखी त गए हां एहि पर मारबे त कहते मारिया। आलू खेत में आलू पर माटि चढ़ौलिए। हां आलू पर माटि चढ़ सबटा भंगा गेलै पर बैठ बैठ के जे चिपरी पथने छा से हम नहीं गेल छला त नै छार पटवाला भोरे भोरे गेल छलिए। जल्दी पैसा दे। अब मारबो मुंह पर गोबर लागल है सब बुझ ले। तोरा खेत में काम केने त के मतलब तू नै पैसा देबा? पैसा केला दे तो बुढ़वा देतौ ना। हां बुढ़वा देतौ। तब बुढ़वा के बेटा तू नै छ गई बर चढ़ भर करिया मारबे बत्ती ल के हम अखने दोदरा निखार देबै। हां हाय ठइया ने छोटे आ बजे है केना तैन तोर बाप कत है? बाप हां भट्ठी ने गेले जेबे भट्ठी में। हां कहिया पैसा जल्दी दैले। सुन ने लाडो कहिन उड़हर गेले। हां जो उड़हर गेले, जो उड़हर गेले। कहिया पैसा हमर जल्दी दैले। कत जेते खोजला उड़हर गेले रे। अरे यानी सुन उड़हर गेले। यानी सुन लाडू के बाप उड़हर गेले। चुप ना कथि भेले? अबै हो दुनु ओकरा मिलके पीठ न छाड़ा काम करही ने ढवा लेते। कथि कहले कते ढवा? हां 750 750। हां ओइ जान से ने हम मोजर करब, चला हमर टॉयलेट सफा क दह। हां तोहर बाप के नौकर छै त टॉयलेट सफा करियो। भेल भेल हमरा से ढौआ लेबा अबै छै त तू बाप से लेबे ना। तू आ देख लेबा कहि दै छै पहिले। ए लुंगी पहनने छौ त झपक तपक में देख ले हे कहां ने मगियाबा कहबे त चल ना पहिले घर। क्यों आके बेइज्जती कर दे यहाँ के? या की कहियो सबटा बुढ़वा एना करे, 10 गोरा के बीच में बुढ़वा हमरा गरी अबैत रहै। तो बुढ़वा के छोड़ दू ना तो अथी लाओ त कनी कत गेल ला ना या बुझलाई। ओकर काजे है वह जखने यौतै आ हमर गीत जे सुनतै त बुढ़वा कटि कटि मरैत रहतै। हमरा सुना के सुना दही ना। कोन गीत? कोनो गीत तू जे गाबै छै से गीत। लगन पाती में लगन वाला गीत सब होई है त लगने वाला गीत सुना दही ना। लगन वाला कोन गीत सुनबे? कोन गीत होई है लगन वाला? सुना। देखी देखी गे धार धार धार। नीचा के धरते त गोरहनियो भ जते तोहर गोरहा जत छलवा तत धरते ना सीखै छै हमरे गोरहा पर ए तो टूट गेल आय टूट गेल तोरे काज हेतो सबटा तोरा भसनड़ी वाला काज रहै गाय दबर तोड़ दै छी हम तोड़लियो अपने नहीं अबियो पाथना त कला हां नहीं अबियो पापा तोही से पाथने पूरा लडुआ हां ये आलो जो करबा हेलो तू एत्ता कथि करै छी गोरहा पाटि गई त कत घरे घरे छै जे ये गोरहा पाथा कहियो कहलियो त आलू में माटि चढ़ाई के छै खेत में कहलियो आबै ले की गोरहा बात ले कहलियो देह पकेला आबै छै गैया ग आलू में माटि करे तू जान रखै छ अखने तू हमरा कहै छ रे जान रखलियो उ तेते बड़का जान छले ने जे सब आलू के धांग धुम गेल के भरि दिन में किछ ने कोदारे ने समझै छै केना उ माटि तोरा के कहलको ओकरा जान में राखला अपना तोरा हाथ में कथे घुनाठी भ गेल ह हम आसरा कते सकबै कोदार चलवा सकबै हम नै जान मिलबे ने करै छै ओहने जान ने कहाँ ने मिलै है ढौआ दौ जमाना में खकीर रे चल ना देखी त गाय हम कते कते काम करिए ए काका हो तू त एक नंबर के ए तू बात रे बुझबा आलू ओत अथी भागले माटि वगैरह अथी भरल छै गोरहा 10 दिन बादो हेतै ने केना हेतै 10 दिन बाद एखन झपसी लगतै तब गोरहा होतै हां नहीं भेले गोरहा नहीं भेले आलू जरूर छै गोरहा थोड़ी जरूर जरना के तोरे मुरी घुसिया के भनसा क देबा हैं सही बात फिर हे कहि ई बुढ़वा के बात एक एकटा बात पेंट वाला रहै है पेंट बात बसतै बुढ़वा के मुरी जरबे नहीं करतै ते एकदम पूरा मजा ल रहल छी एकदम मजा नै पूछै छौ कोई हां एते नीक काज त करे है तोर घर में मौगी रहे त ये सब काज होय है त तू त गर्व कर ओकरा पर हां सपासी द एना गार नहीं पर वएह बात कर घर के लागी हां मर्दान नहीं गए जे भरि गाम के लोग सब कहै छै 7 मौगी के 1 मौगी छौ तोहर बेटा ओ त 7 मौगी भरि गांव के लोग के मुंह में मुंह त दा छियै के होगा जा छियै हैं मौगी के 7 मौगी 1 मौगी तो कथि छ तो कथि छ 7 बुढ़वा एक बुढ़वा जो ना कर पितेला त बुझला मुंह में गोबर लगा देबा देखी उल्टे आलू पर माटि चल हम नहीं जेबे जोवनी हमरा एगो एक दे चार गो गोरहा चल हे माटि चढ़ा दिए दू तीन गो दंग आबि जाय चल बुआ हमरा वो वाला काज कोनो मर्दवा के पकड़ा देखे त गए खाली गोरहे ना पाटला छै तो हैं देखै छी ओते ना केला करी छै बेचारा ओकरा हाथ अथी नहीं है देह नहीं है ओकरा थकान नहीं है बउआ रे तू कर गई है गई बर टप टप उठै छै चल त तू ही माटि चढ़ा दे चल तोर बाप के नौकर छियै त तू बजै छी कथि ले हैं हम एकरा हमर बेटा के कुछ करी तू बजे वाली ओहने जवाब दे एकरा चल रे नहीं माना वाला लडुआ कथि चल ना कत कत माटि चढ़ेबै बुआ रो आलू हमरा बुते कोदारि चलबा नहीं होता जा तू अपने तैम दह हम साँझ में जाके चढ़ा सार के त दिमागे न है कथि कही एकरा आ तोरा हमर दिमाग ह टाटी वाला कही के मन से ने गोरहा पाथा दैया ए जल्दी कर जल्दी कर तू जब ही कि नहीं से बात हम कहे त नहीं जाते त केला होते जबरदस्ती करी एगो गीत है तोरा कथि ले त धधा के एकदम लगे छौ से हमर बात साथी है ने साथी हमरा जरे संगे कहै छी एकरा भगभगाई हो तोरा टाइम पास हो जाय है बुढ़वा कन्या के एगो गीत अबै है तो वो सिखा दै है चाहे ओकरे सिखा देबै आ यो अबै छै हमरा कतौ बियाह दान में गीत गाबऽ जाइ छी त अकेले पड़ि जाइ छै गला सुखि जाइ तेरा तू गीत सिखै छी हां उ वाला कहने के तेहने रही कहां गेलै रे कहां गेलै गे रे टुनकी वाला रे बुढ़वा बाप सन भेंट करली त फेन की नै आ फेकबो चाल मरिए देब हम हां मार दै है पुरिया में परान है उड़ जाय है मारी है केना देखी त रे बुआ बुआ पकड़ै छै पकड़ै छै आ एक के पटका मारबै बाबा सिर फट सनी फूटि जाय हां काका हैं पैसा जाता कथि रे पैसा दे ना जान है रख काम काज कराना ने बजगी रहले पैसा लिए मारबे पोना बोले काम करे छै के पैसा मांग त बुढ़वा कहला अब हे हमरा आलू पर मट चढ़वला कहला एनिया हां कोन सार पागल छै लगै छै ने माइनस सुनिया माइनस सुन हां कहलियो हां काल तो तू एके गोरा पाई काम केली त पाई कथि के मंगै छी काम नहीं करिया हम राम जी से पूछ काम नहीं करिया काल खेत में नहीं केने छी तू चल त देखिया अच्छा ले जो पैसा डाल तब ना जेबै अरे पाई नहीं तू जो ना हो काम है पैसा के हे बुढ़वा ओकरा झोटा पर राख अखनी एगो गीत सीख लै छै तब हम एकरा बना के पीटै छी आ ई बुढ़वा तोरे कारण से हमरा के पाई तीर पर है कैला तीर पर है उ थोड़ा नहीं माने है काम करते ना मंगनी के नहीं माने है की करिए हमरो लाबा त 2000 रुपैया फरै छै गाछ में फरै हां त तोरा फरै है त ओकरा देब ह जो ना नहीं देबो जो खाला तू दबा काम के लेका रे पहले एकटा सुन सुन मार मार के कहता मार मार के हो बुढ़वा फिर रुका ना गीत काका, सिखबै सुनो छियै। ना पहिले कथी कहै मार मार के आ ई बुढ़बा के ई आई बुढ़बा बुढ़बा के के पितावे हे बंठा पिपही चप्पल से मार मार बुढ़वा बुढ़वा कथी रे बुढ़वा कथी आ तोरा के हाँ, कहै ना, दू बस के। ए, सुन ना। बुढ़बा ए सुन मार मार के गर खुला बउआ मार मार के त बुढ़वा के त हुँ तीन हाथ में करा लग जाय बूढ़ से त बूढ़ ने कहबा मार मार के अकेला करे छै जमीन तबियो केना करै छै केना करै छै एकरा कोन तोरा हाथी चढ़ गेलै हमरा देह पर घोड़ा घोड़ी के मांस खा के लटकै ए जो ने कहलियो देबो बोइन बाद में ले तू पैसा हम तो पाई दिए तुमने पेट में पिटा की वजह पैसा डाले ना देखा देखी देखी ए, छोटा सर काम। तोरे तोरे कारण से तू के गेल रहती खेत में त हम हाथ लगती आई आई हाथ लगती आई आई ले चढ़वा हम काम काज सब बंद केली तोरा चक्कर में सबटा हम बंद केलियो आइ बना के खियो पियो घर में आछो हाँ, चल आ तू आई दिन भर का लोल नहीं हम थू दे त फेल की ना रे हमरा तू ओना कर वाला रे आय तोरे तू हमरा कारण छ ले सर ओकरा पाई दे तू अभी ने हमरा नजर पर एकर घर में सब एक को एक पागल सब है सब माइनस सब है सबके ककरो दिमाग नहीं है माइनस माइनस बुढ़बा एकटा बुढ़बा नौटंकी वाला एकटा ई बंठा एकटा मौगी हवा तो।